माय हंसला तो हंसली अहाँके मुंह देख कऽ लेकिन आब डर होय है। कैला बौआ? कथी ला? ई जे अखन माय साथे भेलै ना, हाँ, ओ मामूली बात नहीं है। तो कथी है? ई वह वह करे नहीं है। हाँ, हिटलर साउस। हाँ, ओकर भूत, ओकर आत्मा। बाप रे बा। माई जी, अहाँ ना हिटलर साउस के हल्का में ले ले ना, ताहि दुआरे उ अहाँ पर भारी पड़लै। हमरा डर होइए। आ माई साथे कथी होतै? अखन तऽ मुँहे फुललै, आरो कथी कथी फुलै के बाकी। हम तऽ किछु एना बेटी झूठ नहीं बाज, हमरा कोनो हिटलर नहीं, हमरा तऽ मधुमाछी आबि कऽ से घोड़ा कोन करऽ लगल, काटि लेलक गे बेटी। ये माई जी, अहाँके नहि पता है, उ मधुमाछी जे छलै ना, उ हिटलर साउस के दूत सब छलै। हाँ, उ भेजने छलै अहाँके परेशान करेला, है ना? हुल में छलै ना, आय बहुते छलै ना। हाँ, वहे भेजने छलै। उ पालने है, उ एक जगह नहीं रह देतै। अपना अपना रहत में अहाँके एतऽ नहीं रह देतै माई जी। गे बौआ। ओहि दुआरे कहै छी मम्मी जी, है से आइए चलू अखने। गे बौआ, गे एते रिस्क लऽ कऽ नहि जाय, एते बड़का कहीं रास्ता में पकड़ि लेलक। गे बौआ, एगो जंतर दिया दे। माय, ओहि सबसँ छुटकारा पाबऽ के लागी अपना सबके घरे जाही पड़तै। माय के सोच देखिए, हम सब तोरा खुआ नहीं चाहे छियो। हाँ। तोरा एक बेर देखी ओए धकल लगतौ, मरलकौ, एहि बेर बिरनी से कटबेलकौ, काल कोन ठीक ससुरी दबा देतौ। हाँ, रात में हम केहन आवाज सुनली पता है? क्यों माय? की सुनलकै कि डरबैया? माय, ये ना आवाज सुनलिए। गे बौआ, गे गाल फूलल है, दुखाइया। माय के चल ना अपना घर चल ना। ओकर दवाई भऽ जेतै, हिटलर साउस के दवाई नहीं होतै। नहीं होतै। सुन, तोरा तऽ बुझल छौ हिटलर सास केहन है, कते बदमाश है, तऽ हमरा ओहने तांत्रिक लग जाकऽ तोरे जिम्मेवारी। जाबत काल तक तो हमरा जंतर नहीं देबा, ताबत काल तक हम नहीं जेबा। माय जी, माय जी, अहाँ तऽ एक नंबर के ढीठ छियै। आँय, एक नंबर के जिद्दी छियै। अहाँके डर नहीं लगे है, टेंशन नहीं है अपन जान के ना, तऽ अहाँ रहू। हमरा सबके बहुते डर लगे, हम सब जाइ छी। अहाँ भूतिया घर में रहू। अखने कोई गोरे जेबे तऽ हम पुलिस के बजा देबो, पुलिस के पकड़ के लऽ जेतौ। ये दीदी, तू नहीं जान छी केन पेट पोसनी बुढ़िया हो। अपना सब तो घर छोड़ के चल जेबे, ई कतु पेट पोसे लागी रह जतौ। तो देखबे तो तोरा बड़ घमंड भऽ गेलौ। मारबो एके चटकी ना तो ई हमर बेटी के सौतीन बनऽ ला चाहै छै, ताहि दुआरे। सौतीन उ नहीं, सौतीन तऽ अहाँ हिटलर साउस के बनऽ चाहै छी, ताहि दुआरे ये ना अहाँ साथे होइए। आइ ठोरे फुललै, कथी कथी फुलतै। हे, ओकरा जे कहीं आइ के खा लेतै आ मुँह। देखो ना। क्यों न सुन, गोर लगै छियै, हमरा ई दवाई करा दे, गाल हमर फूलि गेलौ। मम्मी जी, तऽ चलू ने ओते घरे दवाई करा देब। जा ना, रास्ता में मेडिकल है, मेडिकल जाओ। चलू मम्मी चल जी, चलू। चल। ए, कतबो जा जा करबे, जतै के रोग ततै ठीक होइ है, लोहा के लोहे कटै है। हिटलर बुढ़िया हमरा धेलकै या तऽ हिटलरे बुढ़िया से फूलो ठकुराइन हमरा ठीक करेतै, नहीं तऽ हम नहीं जेबै। तो हम वही के चक्कू ला के काट दू गाल के। आय। कतऽ गेल, कतऽ गेलै? कोनो डंटा नहीं है, मुँह में धसका मार दै छियै। निर्लज्जिया कहीं के, अपन घर छोड़ के। अच्छा सुनू। ए भैया। सुनू माई जी। हाँ। कोनो बड़का बीमारी थोड़ी से जांच करेबै। अभी फूलल है, साँझ तक में सटक जाइत, कल तक में नहीं तो। गोबर लगा लू, ठीक भऽ जाए। काल्हि तक ले सटक जेतै? हाँ। अथी एगो बिरनी हमरा कटवा दू ना, नाक पर हम फूल जेबै। फोड़ दियो, हम बिरनी कटबाबै छै। केहन तो आयल हो। चल तोरा हैया। तेना मेकअप कयने होइ तेहन मुँह लगै हमरो, मने भऽ जैतियै। बाबू हम जाइ छियै मधुमक्खी के रस लगा लेबै तऽ पन्ने बहुते मधुमक्खी ई खा ले, ई खा ले अपने आप के। अइने हाय नहीं ये माँ यहाँ कोन ठकान मुँह में सब गइल के होबे धऽ देने, हम यहाँ के जूठ नहीं खाइब। धोती कही के एहनो अवस्था में ने नीमन रह दैयो। ना काटि लेने ना खा ले ना एक बाजी यार। हे माँ गे माँ, गाल हमर ठीक होतै पहिले ही करिकिया के थोड़बे, करिकिया हमरा फुल्लहबा के दबैया, एकरा नहीं छोड़बे। तोहर बुढ़िया से हम परेशान भऽ गेल छियौ। हमर बुढ़िया उ के ढाइरो लगे बुढ़िया है। हम नहीं रहबू, तोरा गोर लगे छियौ, हमरा दया घरे, हम बहुते परेशान भऽ गेलियौ। बहिन कते जल्दी अगता आ गेले तू, तू बुझै छी बुढ़िया ओना नौटंकी कैला करे हसे? कै लगे गे भकलोल गे तोरा भगाबला। तू जे अतऽ रहै छी तऽ ओकर बेटी के घर परिवार उजरै है ना, आय ताहि दुआरे तोरा भगाबला उ एते नाटक नौटंकी करे, तू कैला नहीं बुझै छी गे? हम तऽ नहीं बुझी छलू, लेकिन आब हमरा तऽ मन होइए ओकरा से बदला लेती, लेकिन बदला लिअ जाइ छी आ फँसि जाइ छी, हम कथी करू? तू छोड़ि दे, तू धैर्य राख, अतऽ रह, बुझली ही? देखी हमरो ई मन नहीं है कि हम ओकर बेटी के भगैती, लेकिन कथी करू? हमरा हमर दियादनी से दिक्कत नहीं है, हमरा ओ बुढ़िया से दिक्कत है। ओ बुढ़िया कथी चाहे है कि सारा जते हमर संपत्ति है ना ओकर बेटी के नाम में भऽ जाए, आ ओकर बेटी के नाम से ओ अपना नाम में करी, बुझली ही? ओकर मेन प्लान ओ हो, ओकरा बेटा से मतलब नहीं है, पुतहु से मतलब नहीं है, बेटी से मतलब नहीं, ओकरा धन संपत्ति से। उ तो भगवान के हम धन्यवाद कहै छी, भाग मनबै छी कि हमर देवर बड़ नीक है, बड़ सोझ है, नहीं तो आइ काल्हि के बाप रे बा, आइ काल्हि के दियाद सब बियाह होइते भाड़ा बर्तन अलग कऽ दै है, अलग रहै है, लेकिन हमर देव तते नीक है से बुढ़िया के चाल बुझि गेलै आ हमरा सपोर्ट में। हाँ गई दीदी, हौ बढ़िया है, ओहि दिन आ तोर उ बुढ़िया हमरा मारैत रहौ तऽ हमरा बचा देलकू। हाँ गे, हमर देवर सबसे नंबर 1 है, गेलै ढाई लोग के खोजेला, हमर देवर कते परेशान होते। ओना आइ के नाम कहने छलै अबै, ओखन तक नहीं एलै, देखी न गे। ओ मिलतै कि नहीं गई दीदी? की जान गेलियो कतऽ मरि गेलै। हमरा हम जे किडनैप कयने रहितिन तऽ हम कंठे चाबि देती, मरि जेतै। तोरा बस के बात नहीं हो, बेसी नहीं उड़। अंशु हम अहाँके कहै छी अभी तो चलू घरे, झूठे कैला बुढ़िया के नौटंकी में पड़ल छी। केना मम्मी के छोड़ के चलि जाय आ ये ला फूलो दीदी के परेशान कयने रही उ। वाह तऽ कहे जब तक ढाई लोलो के लाइफ के नहीं देबी तब तक एगो जाही नहीं देबू, पुलिस के कहे कहि देबी। आ ये ला देखबे करै छी ककरो चैन से नहीं रह दै है। बात तऽ सही है। तऽ कथी कहै छी कह? जेनहर से अबे तेहने से बुढ़िया हुरे के जाई केकरो पर, जब तक नहीं उभरते तब तक नहीं जाय देता अहाँके, बुझलियै? आप कोनो नया आइडिया उपाय लगाउ ना। एना करै छी पुपू, हाँ चलू फूलो दीदी से बतियाइ छी आ तब प्लान बनबै छी सब कोइ बैस कऽ। अच्छा ठीक है चलू चलू। आ यहाँ टेंशन नहीं लू हमर पुपू राजा। कालू सच्चो डर लगी, मजाक नहीं कर रहा। काली नहीं छोड़ो। काली काली रुक। नहीं छोड़बो, खून खून चाहिए। खून खून भगवान, जय बजरंगबली, जय बजरंगबली, जय बजरंगबली। ठीक है ठीक है, ककरो नहीं छोड़बो। पागल भऽ गेल छै, कथी भेलै? कथी भेलै? दिमाग नहीं है, सनका जकाँ करे। कथी भेलै? ओकरा चले भूत लागल, हमरा चले देह अथी करे भूत लागल। हाय भौजी नहीं कतौ यहे लछी यही एना जब करबै तऽ बुढ़िया नहि भागि जेतै डरसँ। ए पागल, सही कहे भौजी, जब भूत के नाम पर बुढ़िया एते डराइल है तो जब भूत के देखते तो कते डरती। आइडिया तो बढ़िया है। आइडिया छोड़ गे करे किया, जब तोरा बुढ़िया के डराबे के छलो त हमरा कह देते ना, हमरा प्रयोग तो केला कइले। सही बात कहे है भौजी, अपना से बैस के बतियेती ना बेचारा के जी उड़ा दे। हम सब तो वेहे लागी आयल छलियै। हां चुप, हम जो ओकरा कह देतियै त उ केना डरैती, ताहि दुआरे हम बिना कहले डरेलियै या। ई सार करे किया जीव इतना निकाली है ए कर दे भैया यौ केना डरा गेलियै या। डरा तो हमहूँ गेलियै, हम सब डरा सकै छी त बुढ़िया तो मर जतै, मर जतै नहीं भाग जतै। चलू तो फाइनल डन। हां प्लान सक्सेसफुल। सक्सेसफुल। चल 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 चल। या करे किया।